पार्वती और देखियो नाम के हेम एके राशि के पड़ल छै, पार्वती आ प्रदीप। बड़ा सुमधुर, बड़ा आत्मा के आए मधुर मिलन आ सुपरिचित होमय जा रहल अछि। किछे देर के बाद हिनका सभक गाड़ी पर बैठे बीच में चलि जाइत रहू। एक आपस के मित्रता कही, जीवन संगनी कही, आए वो भी मन पड़ि गेला सदा के लेल एकरा गाम किछे देर में एक होने जा रहा है। आए एहि चिलकापति में बाबू के एक बेर तका के लैते नंबर। हम सब सनोज काका, बरातीगण और एहिठाम के सनोज काका, चिलकापति दुई सौ नंबर लगे।